बिहार पंचायत चुनाव 2021 के सम्पूर्ण उम्मीदवार का प्रणाम करै छी और अहाँ सब भारी से भारी वोट लऽ कऽ अपन जीत सुनिश्चित करी से कामना करै छी। अहाँ सब उम्मीदवार अपन अपन क्षेत्रमे हमरासँ प्रचार प्रसार कराबी और अपन जीत सुनिश्चित करी। संपर्क कयल जाउ। चंदन मिश्रा, संपर्क नंबर 95 70 10 32 54। अरे ओहिमे साग छै साग। अरे बाप रे बाप। कहली जल्दी आबै छी, कतऽ रहि गेलियै? रहि गेलियै, भेट गेलै कुटुम। कुटुम? हँ। ककर? चैता वाला कुटुम छलै ने। हाँ। भेट गेलै रास्तामे। आय यौ, भायके बियाह करबै कि नहि, करबै कि नहि? आब तऽ एके साल रहल इंजीनियरिंग पास करैके, ताबे जे कथे बरते लगा कऽ राखि लिअ। एक बेर तऽ दूरो पर आयल रहै शायद ओ। 2 रुपया रहै। वएह ने रहै कि दोसर रहै कोन? नहि, ओ दोसर रहै, घगड़िया वाला रहै। कम पैसा में हम बियाह दान नहीं करबै। अपन भाय जे छै से इंजीनियरिंग पढ़ै छै। बाप रे, देखियौ तऽ पढ़ाइके कते वैल्यू। हमरा अहाँके बियाह कतेमे भेल रहै? 40,000 टाका देने रहै, एकटा घड़ी, एकटा साइकिल, एकटा रेडियो, बियाह भए गेलै। देखियौ समय तेहन रहै तऽ 6-6 लाख टाका दै छै। हम कहलियै नहि नहि, अखनी पास करऽ दियौ ने। दहेज में गाय भेटल रहे नैरा से, तीन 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 बियान के बच्चा सबटा बेच गाय के माल के ओकरा कते ने दामे जेना। महींस देलकै माय हमर जे दूध खाइए सेहो सुनू ने। बेच के ओकरा पढ़ाई में लगा देलियै। सुनू ने। हाँ। हमरा मन ये दालि भात मरचाई के तरुआ, एकटा ओ सिझलहा जे अचार तेल वाला। बाप रे, लेकिन अहाँ जते तेल आनलियै सब दालि टड़ा में। सएह कऽ दियौ। आ अचार आ साग के कनि भूजि दे, ठरिया साग हेतै। आ सुनू ने। आ छोड़ा फोन करने रे, हटिए पर रहिए तखनी। की कहै छी? तखनी से तऽ कहै छी भरि पेड़ा 6 5 6 5 करिते आबै। आ ये पाइ आब तऽ निक अथी घट गेलै। वाह। हाँ? 70,000 टका कहाँ देना भेज दह भैया। 70,000? एवरी दाबी जे छै। ये कर्जा तऽ मुल्का उठा लेले छियै, की करबै? 70,000 टका एक देतै तब अहाँके ई कोन छी, जून छी कि जुलाई छी? जुलाई छी। हाँ, जुलाई छी। अगस्त, सितम्बर, अक्टूबर। अगस्त छै ये। अगस्त छियै। अगस्त, सितम्बर, अक्टूबर। नवंबर में फाइनले भऽ जेतै। नवंबर में फाइनल छियै। 4 महीना ने। हाँ, छोड़ा कहाँ ने कहलकै भैया हो दुर्गा पूजा में एबो। दुर्गा पूजा में। 70,000 टका कतऽ देबै? हम तऽ कहै छी छोड़ाके लए लै छियै बयाना दहेज। ना, सुनू ने, एते भेबे कलै तऽ आब की करै छी, एकटा हमर कान में के झुमका जे राखल छै बियाह में के, सएह बेच दियौ आ नहि तऽ बंद की राख दियौ। हे भाय भैयारी, हम तऽ अपन अपना आरके फर्ज निभाबै छी। ककर के अछि? अहाँके सब गहना बेच देलियै अहाँ सन भौजी भगवान सबके दिअ। की करबै, माय बाबू नहि रहथिन, हम बियाह सोना के जे कंगना देने रह अहाँके माय सेहो छै। सेहो लगा देलियै, नहि छोड़बऽ सकली। 58,000 में लगेने रहियै गहना। जा दियौ, नसीब पर चढ़ल तऽ रहै ने, उतरि गेलै, उतरि गेलै, जा दियौ। अरे किछो करबै ने, छोटे में माय बाप मरि गेलै, समाजक लोग ई नहि ने कहतै जे रामलाल अपना भाय के जे छै से पैसा खातिर पढ़ऽ नहि देलकै। बियाह कए लैते एतबे टाके, एतबे टाके रहथिन, एतबे टाके झंडे। हँ तऽ। हाँ, पोस पाल के ओकरा एते बड़ के कैली, पढ़ैली लिखैली, आब कनि पैसा में हम नहि बियाह दान करबै, मुल्का पैसा लेब तहने बियाह होतै। आइ कोन दिन छी? हम्म? कोन दिन है? रवि छै। सोम, मंगल, बुध, बृहस्पति, शुक्र दिना कल के पैसा पठा देले। शुक्र दिन? अच्छा, 3-4 दिन छी ने एखन, कानमे के लऽ जायब। अगर बन भरना रखला पर पाइ देत तऽ ठीक छै, पुग जेतै पाइ ओते तऽ ठीक छै, आ न तऽ हे बेच देबै। के गाम वाली भैया? पाइ तऽ पठाबही पड़लै ने। ओ भैया, गोर लगै छौ भैया। निकर निकर। अरे झंडू। गोर लागै छौ भौजी। आइए। अरे 2-3 दिन आज फोन पकड़ली भैया, दुर्गा पूजा में घर एबो। आइए। ना भैया, कने काम पड़ि गेलै ने। सुनू ना। हाँ भौजी। सीतवा सीतवा नहीं आयल है, ओ कनिया के पठल की गाम। सुनू ने भौजी, हाल समाचार कोन केना अछि? हम सब तऽ जेना तेना छीटते छी, तऽ हुनका कनिया के रास्ते में किया नहीं पठा देलियै ये? घर पहुंचा देतियै ना। सुनू ने भौजी, खाना वाना खेला भैया? हाँ। खाना उना तऽ हम सब खैलियै, अचानक किया अयलियै से ने बाजू। कने जरूरी काम पड़ि गेलै भौजी, तऽ खैर आबऽ तऽ फोन कैनी छलियै, पाई के तऽ व्यवस्था वएह गप करिते छलियै ये, पाई पठाबी वाला छलियै। अखनी तोहर भौजी हम पैसे तैसे के जोगाड़ के बात करे छलियै। के छी बोरे? आँय? के ये ए कनिये से पूछै छी की आ? भैया पूछियो नहीं। हमरा नहीं किछु बुझाइया। इम्हर आब तऽ। अहाँ के छियै? हमसे क्या पूछ रहे हैं, इनसे पूछिए ना। ना हिनकर के भेलियै? इनका? हाँ, इनका पत्नी हूँ। रे बाप रे बाप, ये भौजी। ये सुनू ना, कोई चंगी छोरा बियाह कऽ के चलि अलै। भैया, की भेलौ? ये केते आराम भैया, की भेलौ? से एकरा पोसली। ओ भैया। रे भगला रे, हमरा घर वाला के दुखा जेबही रे। ओ भैया। ये ओ भैया। सुन नहीं ये। ओ भैया। ये हिम्मत गो बनाओ ना। हमने जीवो गो। की भेलौ ये भैया गो? हिम्मत बनाओ। हमने जीवो गो। की भेलौ भैया गो? गटुआ टला कनिया के गहना बेचगा। नहीं कान अरे तोरा पढ़े लियो रे। नहीं। अरे ये के साला रहल रहो रे कपड़ जरुआ। 4 महीना, 4 महीना। नहीं कान भैया गो। ओ बा। 4 महीना बाद ही मुनी बचरा इंजीनियर बन देती है। गलती रे भए बा। सुनो इधर सुनो, ये क्या सब ड्रामा मैं देख रही हूँ? मैं शादी करके आई हूँ, मैं यहाँ मातम मनाने नहीं आई हूँ। गेलै। रुकू ने, रुकू ने, रुकू ने, रुकू ने, ये रोना धोना मुझे अच्छा नहीं लगता, समझे? भैया क्या आप लोग नाटक कर रहे हैं घर में? क्या नाटक आप लोग बना 2 मिनट रखे रुकू हैं? नहीं है, 2 मिनट रुकू नहीं है, रुकू ये ना, मम्मी कैसे हम रुके और देख नहीं सकते? मैं हम शादी नहीं करके देखबो आई गो। हूँ। ओ भैया। ऐसे हम कैसे? नहीं देखबो एकर मुंह गो। उठ ना गो भैया। हम नहीं देखबो मुंह गो। ये कहीं देर छोड़ दियम ना। गो। बाप रे, की कह के मुरी मन लगे। चलिए, मन मुझे लगे, आराम मन करना। लगे। मुझे आराम करना है। लगाओ। किधर है? रुकू ना, आराम करे छी, रुकू ना, रुकू ना। लागे ओ भैया गो। रे कपड़ जरुआ रे। ओ भैया, गलती भए गेलै भैया गो। की कह के चलि अली रे मुरी मटरा। बाबा। हम नहीं जीबै आब। सुनिए ना। गलती भए गेलै भौजी, गलती। किधर है? मुझे आराम करना, बहुत गो गर्मी लग 6 रही है। 6 लाख ये दोनों सब टाका दहेज में दे। सुनिए, मैं जा रही हूँ आराम करने के लिए, आप पीछे से आना, ठीक है? हमको दिखा दो, दिखा दो ना रूम किधर है, मुझे गर्मी बर्दाश्त नहीं हो रहा है। एकरा कहलिए गो 6 लाख टका दहेज में दे चले चैता बला कुटुम। हम तो इनके ला सोचे चलिए कि पढ़ रे लिख लिया। सारे खेत पाथर बन की लाग्या क इंजीनियर बने लियौ सपना छल। इंजीनियर नीला का याला रे कपड़ जरुआ हमारा आगाही। हमारे पति को अपने हिम्मत कैसे हो हाथ लगाने हमरा की? आदमी के चल। बाबा। हाथ आप नहीं लगा सकते मेरे पति नहीं सुन के ना छुए चाहे देखियो तो ककरा ले छुबू लिए नहीं, यार। नहीं छुबू नहीं है। ककरा ले लिए। अगर को। चलो, ककरा इसको रोने दो, अब चलो। रुकिए, अब हम कर्जा वाला का पैसा कदा फिर निकले आराम ऋण से वाला। दिखा करके उसके बाद रुकिए, होगा। भैया, ओ भैया, ओ अरे अरे भैया। रुको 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 रुको, तुम लोग जो है ना आराम से इस घर में होली दिवाली मनाओ। हमर बहुत गलती भेलो बौआ, तोरा हमरा पर गलती भए गेलै। चल, हम ले रहबे अगरे घर भैया, अंगना। गलती भए गेलै भैया। ओ भैया, ये चल गलती भए गेलै भौजी। चल चल। क्या ड्रामा आप लोग कर रहे हैं? आपको तो कुछ समझ में नहीं आ रहा है। भैया, सुन नहीं नहीं जाना। बनाओ ना। बैठा ना हमरा भैया, कुछ नहीं गलती भए बुझाइ गेलै। आप मुझे बताइए कि मेरे आने से आपको कोई तकलीफ हो गई क्या? एक्सक्यूज मी, यहाँ पर कोई नहीं समझता है, तेरा दुल्हा समझेगा, तू समझो। रुको ना, रुको ना, 2 मिनट रुको ना। बाबू, तुम समझते क्यों नहीं बात को? चलो ना, मुझे दिखा दो ना उसके बाद तुम आना। रुको ना, भैया रुको भाभी ना, को बात भैया, करने दो ना, भैया चलो ना। छोड़ के नहीं जा सकते। गे करा जा क्या ना कतीरा बीगम वाली। ओ भैया, ओ भैया। ये बाबू। ये सोचलिए किछु भऽ गेलै, किछु की करबै आब? गो, ई गरीब घर के लड़की जो टका पैसा देख के एकर एकर पटिया लेलको गो। हमरो से ही बुझाइया। बाबा, अब कहाँ गे गाँव वाली? ये अब क्या नाका करा जाती रब गे? अहाँ हमरा समझाबै छलियै अहाँ। गे, पहाड़ चुन का कालिया जा पर चलि गेलौ गे। एना नहि करू ने, अहाँ हमरा गे बुझाबै पूत छलियै। स्वागत सहल जाइ छै, धन स्वागत नहीं सहल जाइ छै। ये भोगिया की कह के चलि एलै की जाने गेलियै ये। रे बा। हिम्मत जुटाबू ने। बाबा, अब हम नहीं जाय जीबो गो। दियौ। ओकर अपन जिंदगी छै, जेना जीतै, जेहन लेलै या तेहन भोगतै। अब हम नहीं जीबो गो। हमर अहाँके जे फर्ज रहे से केलियै ने, उससे कहीं ज्यादा कऽ के कऽ देलियै। अपन गहना गुड़िया, गाय महींस जते रहे सब चीज, रेडियो, साइकिल, सबटा रे। चीज बेच देलियै। एकटा झारखंडी मोटरसाइकिल अहाँ अपना चले ला किनले रही, से उहे टुनकी वाला के चक्कर में बेच के पठा देलियै। गए तोहर करम सीता जो का भौजी बाबा हमे। ये सुनू ने। क्या करबै गो अब? जा कर दियौ ने, भोगतै ने। हमरा अहाँके की बिगाड़तै? हम अहाँ तऽ कर्जे ऋण करबै ने। गो, चल चल, हमरा सुताइया गो, मर जेबो हम। हमरा सोते कर्जा दिनबो गो बाबू? चल गो, हमरा सुता गो। चलू चलू। हमरा नहीं जीबो गो। गई करा जा।